जय मिथिला जय मैथिली। हम पुष्पा सबके प्रणाम करै छी आओर आग्रह करै छी अहाँ सबसँ कि हमरो वीडियो सब देखल करू। आइ मधुश्रावणीके नौमक दिनक कथा मैनाक मोहभंग से लऽ कऽ अयलहुँ हँ, सुना रहल छी, अहाँ सब सुनू। गौरीक वर महादेवकेँ देखि मैना बेहोश भऽ गेल छलीह। लोक कोनो तरहेँ हुनका होशमे अनलक। होश भेलापर नारद आ गौरीकेँ फज्झति करऽ लगलीह। ओ नारदसँ कहलनि, नारद! तूँ महाठग छेँ। तूँ पहिने कहने छलेँ जे महादेव गौरीकेँ चाहैत छथिन। फेर कहलेँ जे गौरी हुनकर सेवा करथु आ कठिन तपस्या करथु तखन महादेवक संग विवाह हेतनि। एहिमे जे हमर बेटीके अपमान भेल से संसार जनलक। हम कतहु मुँह देखेबाक योग्य नहि रहलहुँ। हम कतऽ जाउ, की करू, किछु नहि फुराइ अछि। हम जीवितहि मरि गेलहुँ। हमर घर चौपट भऽ गेल। अनकर की भेलैक? हमर मोनक सभ मनोरथ मनहिमे रहि गेल। कहाँ गेल ओ सप्तऋषि आ ओ स्त्री? एखन यदि ओ सभ भेटैत सबहक दाढ़ी मोछ नोचि लितियनि। ओ स्त्री तँ और ठग्गिन निकलल। गौरीसँ कहलह हम अनका की कहियौक, हमर तँ अपने घर बिगड़ल अछि। सभ नाच-नचा तँ हमर बेटिए कारण भेल। ओ तँ सोना बेचि माटि किनलक आ सूर्यक प्रकाश छोड़ि तपस्या केलक। गय गौरी, तोरा आ तोहर तपस्याकेँ धिक्कार छौक। घर पर सौंसे नगर नगर घर आ सौंसे नगरकेँ डाहि दे। अपनहि विष खा कऽ किएक ने मरि गेलेँ? कहाँ गेल ई छौड़ी? आइ आ आइ हम तोहर गर्दन काटि दियौ। ई सभ कहि मैना कतहु आराम करऽ हेतु गेलीह। हिमालय कतबो कहलखिन। ओ किछु उत्तर नहि दैथ। ब्रह्मा सभ बात बुझि मैनाकेँ बुझाबऽ एलाह। ओ मैनासँ कहलखिन, महादेव सभ देवतासँ पैघ छथि। ओ परमेश्वर छथिन। वैह संसारक पालन तथा संहार करैत छथि। अहाँ हुनका एखन तक नहि चिन्हलियनि अछि तेँ बताह जकाँ करैत छी। मैना तुरन्त उत्तर देलखिन, आर जे कहब से कहू मुदा ई जुनि कहू जे महादेवक संग गौरीक विवाह कऽ दियौन। अहाँ लोकनिक गौरीक सुन्दरताकेँ बर्बाद कऽ बर्बाद नहि करियौन। यदि मोन होइत होइत अछि तँ हुनका जानसँ मारि दियौन। दसो दिशा सूर्य, अग्नि, यम, नैऋत्य, वरुण, ईशान, ब्रह्मा तथा शेषनाग आदि मिलि कऽ मैनाकेँ बुझौलखिन। तैयो मैना एकेठाम कहि देलखिन, किन्तु किन्तु सँ अहाँ लोकनि किछु नहि कहब। किन्तु हम गौरीक विवाह महादेवक संग ओहि कुरूपक संग नहि होमऽ देब। सप्तऋषि लोकनि वशिष्ठ, कश्यप, अत्रि, जमदग्नि, गौतम, विश्वामित्र तथा भरद्वाज सेहो मैनाक बुझौलखिन, हमरा लोकनि कहियो कोनो अनुचित कार्यमे नहि पड़ैत छी। हमरा लोकनिक उचित बुझि एहि विवाहमे घटक भेलहुँ। स्वयं त्रिलोकीनाथ अहाँक घर पर आयल छथि। सभकेँ हिनकर दर्शन दुर्लभ होइत छै। हिनकासँ बढ़ि कऽ कन्यादानक पात्र दोसर एहि संसारमे क्यो नहि अछि। मैना हुनको लोकनिक बात नहि मानल। अपन बेटीकेँ तरुआरिसँ काटि देबाक लेल तैयार भेलीह, किन्तु महादेवसँ विवाह करबाक लेल तैयार नहि भेलीह। तखन हिमालय स्वयं मैनाकेँ बुझाबय अयलाह आ कहल, अहाँ एना किएक करैत छी? द्वारि पर सभ के सभ आयल छथि से नहि देखैत छियै? एना बताहि जकाँ करैत छी। हम महादेवकेँ चिन्हैत छियनि। ओ त्रिलोकीनाथ छथि। ओ सभ किछु कऽ सकैत छथि। तेँ हेतु अपन जिद छोड़ि विवाह सम्पन्न होमऽ दियौक। मैना उत्तर देल, हमर निश्चय अटल अछि। हम महादेवक संग गौरीक विवाह नहि करब। अहाँ यदि बेटीसँ निश्चिन्त होमऽ चाहैत छी तँ ओकरा गरदनिमे पाथर बान्हि कऽ कतहु डुबा दियौक। आब गौरी मायकेँ बुझाबय लेल गेलीह आ कहलखिन, माय, अहाँक मति एना खराब किएक भऽ गेल अछि? अहाँ सभ दिन धर्म-कर्म पर विश्वास करैत आयल छी। अहाँ महादेवकेँ एतेक छोट किएक बुझैत छियनि? ई संसारक पालनकर्ता थिकाह। सभक कारण यैह करैत छथि। ई सब देवताक देव सब देवताक देव महादेव थिकाह। देखियौन, हिनकर संग देवता हिनकर सब सेवक बनि आयल छथि। अहाँ उठू, होश करू आ महादेवक संग हमरा दान कऽ सुखी होउ। यदि अहाँ ई काज नहि करब तऽ हम आन कोनो ककरो कोनो देवतासँ विवाह नहि करब। जन्म भरि कुमारिये भरि जन्म कुमारि रहि महादेवक तपस्या करैत करैत मरि जायब। हम हुनका मन वचन कर्मसँ वर बना लेने छियनि। मैनाक गौरीक ढिठगर बात सुनि अवाक रहि गेलीह। ओ क्रोधे थरथर काँपैत गौरीकेँ पकड़ि कऽ मारऽ लगलीह। ई देखि नारद मुनि दौड़ि कऽ गौरीकेँ छोड़ाओल। भगवान विष्णु सेहो मैनाकेँ बहुत बुझौलनि, किन्तु टस सँ मस नहि भेलीह। तखन महादेवकेँ नारद कहलखिन जे हे भोलानाथ, भक्त वत्सल, आब अपन भाभट समेटू आ सुन्दर स्वरूप बनाय गौरीकेँ देल वरदानकेँ पूरा कयल जाय। भोलानाथ अपन रूप बदलि देलथि। देल महादेवकेँ नारद मैनाकेँ जा कऽ कहलनि, आब वरकेँ जा कऽ देखू, ओ केहन छथि। मैना महादेवकेँ देखि हुनका देखिते रहि गेलीह। सूर्य सन चमकैत सुन्दर आँखि, मोती मानिक गहना पहिरने बड़ सुन्दर लगैत छलाह। सूर्य हुनका छत्र ओढ़ौने, चन्द्रमा चामर डोलबैत, आठो सिद्धि नचैत, गंगा जमुना पाछूमे चामर धेने, ब्रह्मा, विष्णु, इन्द्र तथा ऋषि मुनि हुनकर आगू पाछू जय जयकार करैत, गन्धर्व आ अप्सरा सब नचैत गाबैत तथा महादेवक गण सब झालि मृदंग बजबैत झुमैत नाना प्रकारक गाजा बाजा बजबैत छल। एहि समयक महादेवक शोभा अवर्णनीय छल। महादेवक एहि रूप देखि मैना आश्चर्य लागि गेल। मैनाकेँ आश्चर्य लागि गेलनि। आब मैनाक होश भेलनि। मोने-मोन प्रसन्न भेलीह आ अपन बेटीक गौरीक तपस्याक फल त्रिलोकीनाथ महादेवकेँ देखि पहिलुका अपन भाभट पर लजा कऽ पछताय लगलीह। ई छल पहिल भाग। अब दोसर भाग, गौरीके विवाह। महादेव देवता, ऋषि मुनि, बरियाती ओ गाजा बाजाक संग हिमालय के द्वारि पर पहुँचल। मैना हुनका लोकनि के परिछन कयलनि। स्त्रीगण सब गीत गाबैत मैनाक पाछू लागि गेल। सब महादेवक रूप देखि मोहित भऽ कठपुतरी जकाँ ठाढ़ भऽ गेल। सब स्त्रीगण गौरीक भाग्यक सराहना कयलक। महादेवक दर्शनसँ अपनेकेँ धन्य बुझलक। देवता लोकनिक महादेवक संग नहि छोड़ल, कारण हुनका लोकनिकेँ शंका छलनि जे महादेव फेर कोनो तमाशा नहि ठानि दैथ। मैना झट बरक परिछन कऽ चलि गेलीह। हुनका शंका छलनि जे देवता लोकनि किछु हँसी ठट्ठा नहि कऽ दैथ। बरकेँ मड़बा पर आनल गेल। हिमालय हुनका अहरना यानी पूजा कयल, ओठंगर कुटल गेल। महादेव कोबरा घरसँ गौरीकेँ हाथ पकड़ि अनलनि। ब्रह्मा सभ काजमे तत्पर छलाह। बरकेँ रेशमी धोती, फूल आओर सोनाक माला पहिराओल गेल। वर कन्याकेँ आमक पल्लव केर कंगन पहिराओल गेल। ऋषि लोकनि गोत्राशय पढ़ाओल। हिमालय कन्यादान सम्पन्न कयल। गौरी शंकर वेदी पर गेलाह। अग्निक आवाहन कय हवन कयल गेल। विवाहक सभ विधि सम्पन्न कयल गेल। ऋषि लोकनि वर बरियातीकेँ आशीर्वाद देल। गन्धर्व अप्सरा लोकनि नाच गान कयल। देवता लोकनि कहल जे हे महादेव, अहाँ जगत पिता छी आ गौरी जगत माता भेली। गौरी शंकर महादेव कुल देवता के प्रणाम कऽ भोजनसँ निवृत्त भऽ विश्राम करबाक लेल गेलाह। बरियाती लोकनि के सत्कार प्रारंभ भेल। जहिना विभिन्न तरहक बरियाती आयल छलाह तहिना हिमालय सभक लेल विभिन्न प्रकारक ओरियान केने छलाह। जतय साक्षात अन्नपूर्णाक जन्म भेल छै ततय कोनो वस्तुक कमी नहि भऽ सकैत अछि। बरियाती लोकनि प्रसन्न भऽ हिमालयकेँ धन्यवाद दैत विदा भेल आ कहलनि, अहाँ धन्य छी हिमालय! आब हमरा लोकनिकेँ तारकासुरसँ त्राण पयबाक बाट खुजल। हिमालय कर जोड़ने ठाढ़ छलाह। मैना अपन अज्ञानताक लेल देवता आ ऋषि सभसँ क्षमा माँगल। ओ लोकनि कहलनि, ई सभ लीला त्रिलोकीनाथक छलनि। अहाँक सौभाग्य बढ़य। आब हमरा लोकनि केँ जेबाक आज्ञा देल जाओ। आगू-आगू गौरीशंकर बसहा पर चढ़ल विदा भेलाह। पाछू-पाछू हुनका लोकनि केँ अरियतबाक लेल महादेव सहित हुनकर परिवार छलनि। किछु दूर तक हिमालय लोकनि गेलाह आ हुनका लोकनि केँ जाइत देखि बेटीक बिछोहे भारी मोन लय घुरि आयल घर अयलाह। ई छल गौरीके विवाहक कथा।